पाँचम नम्बर। पाँचम नम्बर भऽ गेल जे पालकके खूब धो धा कऽ सब चीज अथी कऽ कऽ काटि देबऽके, काटि देबऽ मेही मेही कऽ, आओर बेसन मिला कऽ ओकरा कमे कमे तेल दऽ कऽ तरि देबऽके, तरि देबऽके। आ तरि देलाके बाद से एकरा एहिमे हम काँदा लहसुन नहि दै छियै, सरिसो जीर मिरचाइ आ खटाइ दऽ कऽ एकरा बनेलहुँ। जे खट्टा चीज खायके मोन चहटगर चीज भेल तऽ ओ पालकके छोटे छोटे बना बना कऽ कचरी जकाँ बना बना कऽ अथी कऽ कऽ सरिसो जीर मिरचाइ दऽ कऽ ई बनेलहुँ। एहिमे खटाइ डालि देलियै, आमिल रहल आमिल, निम्बू, टमाटरके ओतेक खट्टा नहि नीक लगै छै, निम्बू या आमिल से खटगर। तऽ ई भऽ गेल पाँचम नम्बर। 5 नम्बरके हम अहाँके बता देलहुँ हेँ। आ फेर 5 नम्बर आर बतायब। ईसब बना बना कऽ देखबै आर केहन लगैया से हमरा कमेंट करब, लाइक करब, आओर नीक नीक सब कहब अहाँ सबके बनाबऽके। आ बना बना कऽ हम डालबो करब।